दर्शक बंधु, आइ हम अहाँ सबके मिथिला में जे लोकोक्ति के प्रयोग होइ छै, जकरा प्रबुद्ध वर्ग लोकोक्ति कहै छथिन और जनमानस में एकरा कहबी फकरा कहल जाइ छै, जकरा प्रयोगसँ भाषा सुन्दर होइ छै, वजनदार होइ छै। एकर प्रयोग हम किछु कऽ 5 टा कऽ प्रत्येक वीडियोमे हम सुनायब। तऽ एहि क्रममे हम आइ पहिल कड़ीमे पहिल हम सुना रहल छी अघैल बक्के पोठी तीत। जे व्यक्ति भरल पुरल छथि, पेट भरल छनि, हुनका कोनो चीजके इच्छा नहि छनि आ हुनका जँ नीकसँ नीक वस्तु देबनि खाय लेल तो ओ किन्नहु नहि लेता, जीह पर नहि लेता। लेकिन जे भूखायल रहैया ओ तऽ हपसि कऽ लैया, हपसि कऽ भूख खा लेत। तऽ एहने ठाम कहलकै अघायल बकके पोठी तीत। दोसर अछि अछैत अन्य उपास। घर में सब भोजन के सामान अछि, सब सामान अछि, लेकिन असुविधा के कारण भोजन नहीं बनबऽ चाहै छी, ताहि कारण भोजन नहीं बन सकल, भूखे रहि गेलहुँ। तऽ एहने ठाम कहलकै अछैत अन्य उपास पड़ि गेलहुँ। तेसर अछि अग्र सोची सदा सुखी। जे व्यक्ति अग्र सोची रहै छथि, आगा के सोचि कऽ काज करै छथि, भविष्य के सोचि कऽ काज करै छथि, ओ हमेशा सुखी रहै छथि, हुनका आगा नहि कोनो दिक्कत होइ छनि। तऽ एहिठाम कहै छै अग्र सोची सदा सुखी। चारिम अछि जे अधिक जोगी मठ उजार। भाइ लोकनि, गाँव समाजमे देखैत हेबै जे कतौ कतौ खास कऽ काज सबमे, उपनयन बियाह सबमे जतऽ 5 आदमीके काज अइ 25 आदमी पहुँच जायत, आ कतौ कतौ किनको किनको भाइ ओहिठाम 5 आदमीके काज अइ 2 गोटा नहि भेटत। तऽ जतऽ 5 गोटाके बदला 25 गोटा पहुँच जाइ छथि, काज बिगड़ि जाइ छै। तऽ एहने ठाम कहलकै अधिक जोगी मठ उजार। अगला अछि अनकर कैल धैल पर जय जगन्नाथ। हो बाबू, किछु लोक समाजमे एहनो रहै छथि जे करैया क्यो आ ओ केलक धेलक सब किछु आ ओकर श्रेय सब दोसरे व्यक्ति लऽ लै छथिन, ओकर कोनो श्रेय नहि जे केलक। तऽ एहने ठाम कहै छै जे अनकर कैल धैल पर जय जगन्नाथ। धन्यवाद।